ई एकटा वाक्य अपने सब अवश्य सुनने हेबै कि पहिल प्रयास अंतिम प्रयास होइत अछि और पहले प्रयास में मैथिली फिल्म लेबर के टीजर अपन बाजी मारि लैत अछि। ई टीजर केहन अछि और फिल्म केहन हेतै सब बतायब, वीडियो के अंत धरि बनल हो। देखै छै सार लेबर के तेवर। नमस्कार, फिल्मी मचान देख रहल छी अहाँ सब। आइ बात करब लेबर फिल्मक टीजर के। टीजर अपन काज करैत मैथिली सिने प्रेमी लोकनि के फिल्म देखबाक के भूख प्यास के बढ़ा देलक अछि। बेचारा देशे में रहल लेल मारि खा रहल छै। ई टीजर बड़ नीक बनल अछि। टीजर में एकटा डायलॉग अछि, लेबर संगे लतराई नहि सरकार। ई मात्र एकटा डायलॉग फिल्म के बारे में बहुत किछु कहि जाइत अछि। ई फिल्म के एकटा खास बात, चुपचाप विदेश चलि जो, लीडर रहे छोड़ दे। कि फिल्म के विषय वस्तु और प्रेजेंटेशन सबके सब कमाल के अछि। फिल्मक टीजर में मारिपीटक दृश्य देख कऽ ई बुझे में कनियोटा भांगट नहीं रह गेल कि फिल्म में मारिपीट के जे लेवल यानी एक्शन लेवल जेतै सेहो हाई रहत। मैथिली में अहिना नीक नीक और अलग विषय वस्तु पर फिल्म बननाइ परम आवश्यक छल। टीजर देखलाक बाद लोक के फिल्म देखबाक लेल उत्सुकता बढ़ि गेल अछि। एहि फिल्म के डायरेक्टर छथि पूर्णेंदु कुमार झा और एहि फिल्म के म्यूजिक डायरेक्टर छथि मिथिला के superstar music director Pravesh Mallik ji. ई कमाल के एकर म्यूजिक डायरेक्टर छथि। लेबर फिल्मक टीजर हमरा तऽ बड़ नीक लागल। अहूँ सब देखू, अहाँ सबके केहन लागैत अछि से कमेंट करू। टीजर के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में दऽ देने छी जे अपने सब बड़ी आसानी से देख सकै छी। मैथिली फिल्म मनोरंजन से संबंधित अहाँ सबके नव नव जानकारी अहिना भेटैत रहत। बस चैनल सब्सक्राइब केना नहि बिसरबै, जो नहि केने छी तखन कऽ लियौ। हमर वीडियो अहाँ सबके देखऽके लेल हृदयसँ आभार। हमर वीडियो अहाँ सबके नीक लागल तऽ वीडियो के लाइक शेयर आ केहन लागल से कमेंट जरूर करब। तऽ मिलै छी अगला वीडियो में, ता धरि अहाँ सब अपन ख्याल राखू। धन्यवाद। जते जाय है ताहिमे से कुछ डेली के आबो करे है कि नहि? जाइत जाइत अहाँ सबसँ एकटा सवाल, कि अहाँ सबके बुझल अछि ओ कोन पहिल हिंदी फिल्म अछि जाहिमे कि मैथिली भाषामे सेहो कनि देर डायलॉग अछि? जो अपने सबके बुझल अछि तऽ कमेंट करू। धन्यवाद।